ओम तत्सत। ओम भज गोविन्दम भज गोविन्दम गोविन्दम भज मूढ़मते। ई शंकराचार्यक उक्ति छियनि। ओ कहै छथिन जे मूढ़मति तू गोविन्दक भजन कर, ओहिसँ अतिरिक्त तोरा किछो नहि छौ। हुनक भजन केलाके बाद तोरा सभक जन्म लेलाक सार्थकता भेट जेतह। ई हुनक सदुक्ति छनि, तैँ हमरो सबके ओहिपर ध्यान देबाक चाही। विषय आजुक अछि मुख्य विषय मिथिलाक सौभाग्यशालिनी नारीमे लक्ष्मीक वास होइत छै, होइत अछि से बात शास्त्र पुराण सबमे उल्लेख छै। शास्त्रमे कहल गेल अछि जे सौभाग्यवती नारीमे लक्ष्मीक वास होइत अछि। जाहि लोकमे हमसब छी, ई सांसारिक लोकमे, ताहि लोकमे सब जीवनक लेल मातृभावक बड़का महिमा अछि। आब हरेक नारी मातृ भावना होइत छथि अक्सरहाँ, आब किञ्चित मात्र कतहु बाँकी होइत होइ। तैँ खास कऽ मानवसभ अपन सर्वाधिक श्राद्धादि स्वभावतः सर्वाधिक श्रद्धा आ स्वभावतः माताक चरणद्वयमे समर्पण करैत अछि छथि। तकर कारण जे माताक कोरामे बच्चो सर्वप्रथम लोक दर्शनक सौभाग्य पाबैत अछि, तैँ हेतु माता मात्र सब प्राणीक आदि गुरु रूपमे प्रतिष्ठित अछि। ई बात सर्वसिद्धान्त अछि, लोकोक्ति सेहो अछि। हिन्दीमे तऽ आर बढ़िआँसँ छै जे जगत में नारी रत्न की खानी, उसी खानी से प्रकट हुए हैं ध्रुव प्रहलाद समान। जगत में नारी रत्न की खान। तैँ से अहू सबमे नारी माता पुत्री पुत्रवधू सभ सभक रूपमे पूज्य नारी छथिए। माता रक्षति कौमारे, भर्ता रक्षति यौवने, पुत्रस्तु स्थविरे भावे, महस्त्री स्वातन्त्र्यमर्हति। नीतिकार सब तऽ इहो कहने छथि जे माता बाल्यावस्थामे, कुमार अवस्थामे से बच्चाके संरक्षण करै छथिन। जखन ओ बच्चा नमहर भऽ जाइ छै, जवान भऽ जाइ छै, युवावस्था सम्पन्न भऽ जाइ छै, तऽ ओहि समयमे स्वामी जे छै से हुनक नारी मातृके माता सदृश बुझि से अपना स्त्रीके तऽ स्त्री बुझै छथिन, लेकिन आर सब स्त्रीके माताके रूपमे बुझै छथिन। तैँ लऽ कऽ श्रुतिमे कहल गेल अछि जे सर्वप्रथम मातृदेवो भव, माताके देवता मानू। एहि महावाक्यक चर्चा अछि शास्त्र सबमे। एतावता सिद्ध भेल नारी शक्ति संसारक सर्वशक्तिसँ अग्रणी होइछ। आब एतबे नहि, नारी शक्ति सबसँ अग्रणी होइत अछि। देवी भागवतमे तऽ भगवतीके नाम जखन चर्चा परिचर्चा ओहिमे आबै छै देवी भागवतमे, तऽ ओहिमे तऽ सम्पूर्ण विश्वक जे देवता छथि ओहि सभक सृष्टि नारिएके द्वारा संरक्षण आ संवर्धन आर त्रिकालमे ओ से रक्षा सेहो करै छथिन। ई बात तऽ एलैए देवी भागवत सबमे। तथाकथित लोक खास कऽ सन्ध्याकाल सब घर जखन जखन हमरा सन्ध्याके समयमे आब जहन नारी शक्तिके महत्ता कहि देलहुँ तऽ संसारक सब सर्वशक्तिसँ अग्रणी होइ सन्ध्या समयमे लक्ष्मी नारायण भगवान घर आबैत छथि। ओहि समय घर बन्द रहत तऽ लक्ष्मी माता जय श्री कृष्ण कहि फिरता भऽ जेती। तेँ लए कऽ सन्ध्या काल से घर बन्द नहि राखी। आ महान जे छै नारी शक्ति, ताहिमे तऽ हुनकर कर्तव्यो सब महान होना चाही। आइ काल्हि तथाकथित लोक खास कऽ सन्ध्याकालेमे ताला बन्द कए बाहर निकलि जाइत छथि घूमऽ वास्ते, जे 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 अति नहि नीक बात छियै। तेँ सूर्यास्तसँ पहिने घर आबि जेबाक चाही। भ्रमण तऽ लोकके आवश्यक छै, लेकिन ओहि सन्ध्यासँ पहिने भ्रमण करऽ चल जाइ। नारी वर्गके आवश्यक अछि जे जहाँ तहाँ घूमऽ फिरऽ नहि करऽ करथि। पहिल साँझमे तुलसी माताक पूजा तथा सम्भव हुए तऽ धूप दीप जराबी। नारायण नारायणक समक्ष मूर्ति होइ बा कैलेंडरक भगवान होथि, आदरसँ मात्र धूप दीपक बेसी प्रयोजन अछि। मनुखक हृदयमे अन्धकार अछि, अतः प्रकाश दीप बा बिजली अगरबत्ती मात्रोसँ पूजा सम्भव होइछ। ओना मानस पूजासँ सेहो पूजा भऽ जाइ छै, ओहिमे किछु नहि चाही, तऽ तैयो समयपर जे समय आबै ताहि समयके सेवा करबाक चाही। घर खुला राख, ओहि समयमे घरके खुला राखऽके चाही। ओना मानस पूजा जे भऽ गेलै तैयो घर खुलल रहने चाही। घर ईश्वरके आगमनसँ सर्वत्र प्रकाश भऽ जाइ छै। ओना ईश्वर जँ अबै छथिन घरमे तऽ ओ घर अन्हारो रहतै तऽ भगवान कृष्णके जे जन्म भेल छलनि तऽ ओ जहन माखन चोरी करै जे छलखिन तऽ साँझमे घर फुजलो रहै आ कतहु बन्दो रहै तऽ ओहिठाम हुनकर घरमे प्रकाश भऽ जाइ छलैए। ई बात भागवत सबमे उल्लेख छै। तऽ तैँ हुनका हुनका प्रकाश नहि चाही भगवानके, ओ स्वयं प्रकाश छथि। दीपक आवश्यकता मानवके छनि, ओ दीप जराबथि। ई बात सदासँ एलैए। कश्यप ऋषिक पत्नी दितिक पुत्रेच्छा शक्ति सन्ध्याकाल जागलनि। ऋषिक कथन भेलनि जे ई आसरी बेला छी, एखन दीप बारू, दोसर पूजा जप धूप बारयके समय कामक त्याग कऽ देबाक चाही। ओ समय से नहि छियै। एहिठाम सन्ध्याकाल भगवान नारायण स्वयं आबै छथि तऽ हुनकर सत्कार करनाइ छै, आर नहि कोनो काज, आर सब काज वर्जित छै। सन्ध्या काले तु हे राजन कर्म चत्वारि वर्जयेत, आहार मैथुनम निद्रा शास्त्र चिंताम न कारयेत। अर्थात आहार नहि करी सन्ध्या काल। मैथुनके क्रिया जेना अखने कहलहुँ जे कश्यप जी अपना द्वितीय स्त्रीके रोकलखिन जे एहन काज नहि करू, लेकिन ओ मानलकै तऽ नहिए, तऽ उएह हिरण्याक्ष हिरण्यकशिपु सनक सन्तान जन्मलै। ई होइ छै सन्ध्या कालके से ओ गलत काज केलासँ। निद्रा इहो आवश्यक नहि छै साँझके, तैँ लए कऽ स्वास्थ्य चिन्ता ईसभ सेहो नहि करी। सन्ध्या काले हे रागम कर्म चत्वारि बदले, ई कहल अखने कहलहुँ बारम्बार, कतेक कहब। एहि शास्त्र वचनके अवश्य मानबाक चाही। एहि समय महादेवो घुमैत रहैत छथि। जीव मात्रके देखक उद्देश्यसँ साँझमे होइत छनि, हुनकर साँझमे गमन आगमन होइत छनि। तेँ सन्ध्या समय घरमे घर नहि छोड़ी, धूप दीप दए घरक रक्षासँ अपनो रक्षा होइछ। जीवन सादा उच्च विचार राखी, एहन बात महात्मा गाँधियोक उक्ति छलनि। मुँह मुँहदुस्सी पक्षी सभा केलक जे सूर्यके से अस्तित्व नहि अछि, किएक तऽ ओ हमरा सभके नहि देख देखाइ देखाइत अछि। धर्ममे आस्था नहि रखनाइ ओहि पक्षीके भाय छी। बुझू जे कि धर्म रक्षा धर्मक रक्षा जे जानै छथि से ओ मुँहदुस्सी पक्षी नहि हेताह, किएक तऽ ओ हमरा सभके नहि देखाइत छथि। धर्ममे आस्था नहि रखनाइ ओहि पक्षीके भायके समान कहिए देलहुँ। पति पत्नी उचित संयम पालन करथि, वितिक आचरण नहि करथि तेँ हिरण्याक्ष सन्तानके जन्म नहि होइत छै। शुद्ध सदाचार पालन परिपालन के तरीकासँ उत्तम रामकृष्ण परमहंसक सन पुत्र शास्त्रीय सदाचारके अनुसार यदि छै सन्तानोत्पत्तियो करी तऽ ओहि अनुसार करी। मध्यरात्रि छै सन्तानोत्पत्तिके समय, तैँ लऽ कऽ सन्ध्या समय तऽ अवश्यमेव से अपन घरके खुला राखी। चाहे सब गोटे यदि चलो जाय तऽ एक गोटे अवश्ये घरमे सन्ध्याकाल प्रत्यक्ष भगवानक से स्मरण करी आ ओहिठाम धूप दीप जरेबे करी। अरे नहि तऽ एखुनका समयमे तऽ आब बिजलीके बड़ा भारी से सङ्कट छलै, से सब हटि गेलै। तऽ आब तऽ बिजलियो बारि देलाके बाद घरके खुला राखी, बन्द नहि राखी। इएह ई मिथिलाक सौभाग्यशालिनी नारीमे लक्ष्मीक वास होइ छै, से बात एहिसँ से स्पष्ट हम करऽ लेल चाहलहुँ। तेँ ई कथाके हम अन्त एहिठाम कऽ रहल छी आ समय परिस्थितिवश हेतै तऽ फेर काल्हियो हम दोसर एहन आरो विषय सब जेकि अहाँके साथ पुराणसँ मिलऽ जुलऽवला हेतै से हम करब। आब हम एकर अन्त करै छी। ओम श्री भगवत्यै नमः, श्री दुर्गा देव्यै नमः, श्री कृष्णार्पणमस्तु।